नमस्कार, डाक वचन के आइ 17हम एपिसोड में अपने लोकनि के स्वागत अछि। 17हम एपिसोड में हमसब जे खेती प्रकरण में जे चूँकि बहुत सबसे लंबा प्रकरण छै डाक वचन के, तऽ खेतीये प्रकरण में जे शेष भाग अइ ओहि में पछिला 16 एपिसोड से आगू सुनै छी जे डाक की कहै छथिन। खेती प्रकरण में आगू डाक कहै छथिन, पश्चिम पवन बहै यदि सुंदर, समय प्रजा भरिपूर वसुंधर, पवन पूर्व यदि बहै सुहाई, किछु वर्षा किछु रौदी जाई, वायु दक्षिणी धन कर नाश, नाश नष्ट कै उपजै घास, उत्तर पवन बहै झरी लागी, पृथ्वी पानि अनारथ पारी, डाक कहै यदि चारू वायु, नृपति प्रजा सब जीव जरायु, बहै वायु आकाशे आए, महिम सर्वर्त संग्राम कराए। डाक कहै छथिन, पश्चिम पवन बहै यदि सुंदर, प्रजा समय प्रजा भरिपूर वसुंधर, पवन पूर्व यदि बहै सुहाई, किछु वर्षा किछु रौदी जाई, वायु दक्षिणी धन कर नाश, नाश नष्ट कै उपजय घास, उत्तर पवन बहै झरी लागी, पृथ्वी पानि अनारथ पारी, डाक कहै यदि चारू वायु, नृपति प्रजा सब जीव जरायु, बहै वायु आकाशे आए, महि सर्वर्त संग्राम कराए। डाकक एहि वचन के लोक संगीतक दृष्टिकोणसँ अजित जी कोना देखै छथिन, तऽ आउ अजित जी सँ सुनै छी डाकक एहि वचन के लोक संगीतक दृष्टिकोणसँ। पश्चिम पवन बहे यदि सुंदर, समय प्रजा भरि पूरब सुंदर, पश्चिम पवन बहे यदि सुंदर, समय प्रजा भरि पूरब सुंदर, पवन पूर्व यदि बहे सोहाई, किछु बरसा किछु रौदी जाई, पवन पूर्व यदि बहे सुहाई, किछु बरसा किछु रौदी जाई, वायु दक्षिण धन कर नाश, नाश नष्ट कै उपजय घास, उत्तर पवन बहे झाड़िए लागिया, पृथ्वी पानि अनरथ परिया, उत्तर पवन बहे झारे लगिया, पृथ्वी पानि अनरथ परिया, डाक कहै यदि चारू वायु, नृपति प्रजा सब जीव जरायु, बहे वायु आकाशे आए, महे सर्वत्र संग्राम कराए, पश्चिम पवन बहे यदि सुंदर, समय प्रजा भरि पूरब सुंदर। आगू डाक कहै छथिन, मास अषाढ़ पूर्णिमा गमना, ध्वजा बान्हि के देखह पवना, पूरब सँ जँ बालू पूरब सँ जँ वायु चल आबे, उपजय धान मेघ झड़ी लाबे, दक्षिण सँ बह मलया नील, मध्य समय जूझै बलवीर, पछवा बहै नीक कै जानब, अति उल्लास किछुए भय मानब, उत्तर सँ उपजाबे धन धान, धान पान सब खाय किसान, ओ ओ ई ध्वजा रहै ब्रह्मांडा, पड़ै अकाल डोलै सब खंडा। डाक कहै छथिन, मास आषाढ़ पूर्णिमा गमना, ध्वजा बान्हि के देखा पवना, पूरब सँ जँ वायु चल आबे, उपजय धान मेघ झड़ी लाबे, दक्षिण सँ बह मलिया नील, मध्य समय जूझै बलबीर, पछबा बहै नीक कै जानब, अति उल्लास किछुए भय मानब, उत्तर सँ उपजय धन धान, धान पान सब खाय किसान, ओ ई ध्वजा रहै ब्रह्मांडा, पड़ै अकाल डोलै सब खंडा। तऽ आगू एहि डाकक एहि वचनके लोक संगीतक दृष्टिकोणसँ अजीत कोना देखै छथिन, तऽ आउ अजीत जीसँ सुनै छी डाकक एहि वचनके लोक संगीतक दृष्टिकोणसँ। मास आषाढ़ पूर्णिमा गमना, ध्वजा बानी के देख पवना, पूर्वा सँ वायु पूर्वा सँ वायु चल आवे, उपजय धान मेघ झारी लावे, दक्षिण सँ बह मलया नील, मध्य समय जुझे बलबीर, दक्षिण सँ बह मलया नील, मध्य समय जुझे बलबीर, पछबा बहे निककाए जानब, अति उल्लास किछुए भय मानब, उत्तर सँ जँ उपजय धन धान, उत्तर सँ उपजय धन धान, धान पान सब खाए किसान, उत्तर सँ उपजय धन धान, धान पान सब खाए किसान, ओए ध्वजा रहे ब्रह्मांडा, पड़े अकाल डोलय सब खंडा, पश्चिम पवन बहे यदि सुंदर, समाये प्रजा भरि पूरब सुंदर, समाये प्रजा भरि। डाक वचन के एहि एपिसोड में एतबे, अगिला भाग के लेल इंतजार कयल जाउ। धन्यवाद।